जाओ खस्सी पाटी बकरी ए गौआ घरबा सब लागि रहल है खस्सी वाला एलै हन लेतै बुझा रहल ये हमरा बेचे तऽ। जाओ खस्सी पाटी बजाबै छी। यौ केने छी हाँ हाँ आबू हाँ की खस्सी लेबै की हाँ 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 चलू ने तऽ देखा दै छी छै हमर नाम अच्छा अच्छा चलू तऽ चलू आबू देखू खस्सी छै कि हैयौ, पाटी ई की कर छै अहाँ एना किया हे देखै गेलै छियै अरे देखबै नहि तऽ लेबै कि ना देखू ने तऽ एना किया देखै हे भगवान अरे कते है कै किलो के है कै किलो के नहि छै क्या देखबै तब ने लेबै 12 13 किलो के तऽ होबे करतै ने दुनू यौ हँ तऽ देख देख पाठी छै हमरा खस्सी लेबाक है हँ खस्सिए छै खस्सी छै ने हँ खस्सी छै आर ई सब जे छै से ओ सब हम नहि बेचब हम सब एके बेर बेचली रखू ने हम एको गो अपना घर पर ओ नहि हमरा पता चलल अहाँके बारेमे गाँवमे हुआँ अपनी कहलकै जे कथी कहै जे अहाँ यहाँ चलि जेबै ने हाँ। तऽ हुनका लग बहुते खस्सी पार्टी सब है छै लेकिन ओ सब हम नहि बेचब हम इहे दुनू बेचब अहाँके लैके यऽ तऽ लेबै दाम कते रखले छियै दाम 6000 छै मैं गे मैं 6000 रुपया अपने नंदा के बकरी के तऽ अहाँ कते में लेबै 1500 में देबै नहि 1500 में केना दऽ देब 6000 के छै तऽ 1500 में एके बेर अहाँ तोड़ि तऽ देबै अहाँ कोनो चीज के एनाहिते दाम राखि देबै तऽ अहाँ एते केना तोड़ि देलियै 1500 में कहीं खस्सी मिल जाए रे जाओ के तऽ लऽ चलू हमरा साथे अहाँ हमर ठेला पर बुझलियै नहि, हम देखा दै छी 10 गो बकरी छै ई खस्सी अहाँके बान्हल छै अहाँके अहाँ ओथे से लऽ लेतो रहते एतऽ की हँ धुआं खतम भऽ गेलै तऽ उएह कहलकै हमरा अहाँके दिया नहि 4000 में लैके है तऽ लिउ नहि लैके है तऽ अहाँ जाओ छोड़ दियौ ओ 4000 लेकिन बड़ कहै छियै दूगो दै छी लेकिन ने एगो थोड़ी दै छी अहाँके आ दूगो जे दै छियै ने तऽ हम पाठी लऽ के की करबै पाठी नहि छै तऽ खस्सी छै दुनू दुनू खस्सिए छै हँ, अहाँके देखै मे दिक्कत भेल हन। अच्छा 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 देखी देखी अरे अनिया ना छू छू कऽ किया देखी देखै देखी हे भगवान हे भगवान भए गेलै भए गेलै उ पकड़ि कऽ हम दै छी ने अहाँके चार और कुछ लेबै? और कुछ कम कर दियौ ना आब कते कम करू 2000 है दियौ 2000 पर कऽ दियौ हाँ हाँ 2000 कऽ दियौ नहि 3000 पर रहै दियौ इतना आब हमरो सबके ना बाल बच्चा ना है हमरो हमरो सब सबके ने छै। रखबै खिएबै पिएबै अहाँके खस्सी के तब ने जाके बेचबै हमरो सबके छै ने अहाँ 2000 कहलियै बहुत कम भऽ गेल 3000 मे लऽ लिअ ए 1500 कहले छली अहाँके 500 हम और दऽ देली बुझलियै नहि यौ 3000 रहै दियौ ने ओना तो अहाँ नहि बुझ देखे नहि छियै लॉकडाउन के समय छलै एनाहितो तो जे गरीबी चलि एलै आदमी हमरो सब सबके ने लगल छलै लॉकडाउन अहीं के लेल थोड़ी लगल तै ने अहाँके हम 1500 दाम लगेली चलू हम अहाँके 2000 देलहुँ चलू 100 रुपया हम आर देलहुँ 2100 रुपया बढ़िआँ होइ है शुभ शुभ अहाँ लऽ लिअ ठीक है तऽ लिअ खोलि लिअ अपने से लऽ लिअ खोलि देबै अहाँ अभी अपने कहलियै कि नहि छुए देब अहाँके हम लिअ एगो दै छी हम पकड़ि कऽ चलू चल अर्र, चल चल अर्र। अरे बाप रे बाप ई तऽ ई तऽ ई तऽ मोग ई मोगिए जाका एकर बकरी सब बाप रे बड़ परेशान करे जाने छियै आइ जे है नकली रुपैआ दऽ कऽ बुझियौ कि मगनी दूटा बकरी भऽ गेलै चल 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 अब बेचे जाओ बकरी खस्सी पाठी सब यो गौआ घरवा सब अब बेचे जाओ खस्सी पाठी आउ आउ हमर गाड़ी लगल छै हँ खाँसी पाठी लै छै हँ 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 लेबै ने की कहू अहाँ अहाँ बेचै छियै हँ हमरा बहिन के बियाह में जाय के छै घर में कोनो नहि छै तैयार खाँसी आ पाठी रख के की करबै हँ हँ से तऽ बात कनी सही छै बेचिए लै छी की हँ हँ केना की देबो ई तऽ बकरी है ई खस्सी है, बुझाइ ई है खाँसी छी आँख छोकियालू के फाँक छौ हमरा अकेला नहि हँ, रहत देखो। आइ से धंधा करै छियै हम हाँ, देखियौ आइ तऽ। से करै छै हम आइ से बकरी माल रखने छी अहाँ माल रखै छी हम डेली 10 टा खरीदै छियै 10 टा बेचै छियै जहिया से माल माल जाल हम पोसले छी जे तोर बाबा जहिया आबत चिकारी करे तहिए से हाँ आइ तू नया पर आबऽ लगला है तऽ अहाँ- लेबा के छौ तऽ लऽ ने तऽ जा अच्छा चलू कते दाम रखले छियै खसी के हाँ 14,000 बुझा गेल रखू 20,000 में बेचब हो शंख मार पीट के रखने छी खसी के देह पर देखै नहीं छहो हाँ हाँ हम देख रहल छी सोना हीरा लगल छै सेहो देख रहल छी हम हीरा से कमो नहीं छै देखै छियै कते में लेलियै गथी देखै छियै तोरा कोनो फ्रीए में देने होता तैसे हमरा मतलब अरे बा कोनो मतलब नहि तऽ ठीक है तऽ अपन सामान अपन अहाँ रखू हाँ जा जा दोसर रहतै तऽ लऽ जतै मिला जुला के देबा तऽ दाल लऽ जा हम 2000 रुपया देब देबै तऽ दऽ दियौ 2000 हाँ ई मर्दबा बड़ा तेज बुझाइ छै बड़ तेज बुझाइ छै बड़ी तेज देखियौ जाके कते गाड़ी लगल छै हुआं पे जाके देखियौ। आ चुपा ना, फटर फटर बदने छै। तऽ तोरा एक दिन के धंधा नहि ने छै जे ठकि के चलि जेबै आ दोसर दिन एबै तब। नहि भेलौ हँ। देखै छियौ तो दुनियाके ठगैत होबी, हम आइ तोरा नीक जगह ठग दै छियै। कहलियौ कि जे दऽ दे 2000 रुपैआ तऽ की करबह? सुनऽ ने। हँ। ई एकटा बढ़िआँ बकरी घरमे छै, हम जे जाइ छी तऽ हमरा मारऽ उठैए खसी से। ए नहि कहे अहाँके केना मारतै? अहाँ पालले छियै, पोसले छियै। घर वाला ओकरा पालै छलैया, चलि गेलखिन पंजाब। ओ वएह काकी वएह पितियन। तऽ अच्छा। बान्हि हँ बान्हि हँ के हँ रखने छियै तऽ अच्छा। कहलियै कि चलऽ ने कनि देखलहुँ ने। आइ दू भए जेतै से। नहि भक्ति बान्ह ने। अच्छा ठीक। बान्हि दहो, लऽ जा। देखो देख, एने आ, इम्हर आ, इम्हर आ। एकरा मायके राख लेबै, एकरा जेठका भाइके बेच दै छियै। चलू। तकरा बाद ई सब रहतै तऽ अपन खतै अखम राज भोगतै विभीषण के। चल देख लहो ने, हम जाइ छी, हमरा उठा के बाजार दैया। रे बिलिया, अहाँके घर है तऽ अहाँ ने पहिले आगे आगे चलबै तब ने पीछे पीछे हम आब, जेबै। आब। हमी घुस जाओ। आबा तकरा बाद लऽ दैया। देख लेलहो ने? हाँ हाँ तऽ बाप रे बाप, भात रोटी खुआ खुआ के एते बड़के कहने छी, तोरा की बुझल हो? ई खस्सी हम साइकिल पर बांध के लऽ जाइ छी हम आ कथी के ओकर बाद। हाँ तऽ ला ने बकरी, बकरी खोलना ने एतऽ से। ठीक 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 ठीक। हाँ लाबा पाइ लाबा। कते मोल मोल होइ करे जाइ छै चिकवा सब से नहि जान दूर, एकर सबके काजे से होइ छै। ओ लाबा ने बुझाइ छै जेना सब बहुत किछु जाइ मेहनत छै। के, बहुत मेहनत के कमाई के है। मेहनत के खसी पाठी के अनाज खिया खिया के राखै छी से मेहनत में लगै छी। भर गाँव बौआइ छै देखै हाँ छी हाँ जे देखै छी तू दोसर के मेहनत करै अहाँ सब तऽ दोसर के खेत के चरवा दै छियै, गाछ वृक्ष के करवा दै छियै। जा जा जा, लेकिन 2000 में ठगले जाइ छै कहा किछो। हमरा तऽ डंडे लग ले गेल हमरा। कथी के दंड हमरा लागि तऽ गेल? बाउ लगे है आइ घर से निकालि दे से बुझै दंड छियै। कथी लागि गेल हो? रे बिलैया, 2000 में लग जाइ छियै कहै ना। छल 1500 कहै छल हुआ। हाँ हमर 14,000 के खांसी छल। 14,000 के, 14,000 में क्या गो सुनना होइए मालूम है? जा जा जा। चल चल, अरे चल ए। सोमरै छौ यहाँ ना चल अबै छै। अभी ट्रेनिंग पीरियड में छियै। ट्रेनिंग जो न बुआ पोता रे, बाप रे कते मोट रुपैआ धैले छली। जाइ छी घरमे गिन के देखै छी ओतेक तऽ हमर कहै छी छेड़ा पोका लागल छलै बकरी के। चलिए जी, आब जबै 6 महीना रहबै नहीं रे। चलो के दोस्त। की रे रामफल, बहुते खस्ती हो रे दोस्त। ए नहीं कहले छलियै तोरा हम। कितना में लेलही? ए बाबू, आइ 2000 4000 रुपया देलकै। हाँ। कहलकै जो खस्सी खरीद के लेले ये। हाँ। देखबे करै छलियै कते मारे पीटे छलौ, आइ काम नहि करै छै, भरि दिन जुआ खेलैत रहै छै। जानै छी की भेलै? एगो आइ मौगी मिललो हमरा ई गाँव में। हाँ। समझली? हाँ। आ उ गाँव में जे गेलियो 2000 में सब बस बकरी हंसैत लेलियै जाइ छियै ओमे एगो पंसैया नकलिये छल। ठक लेली तू? अरे ठेक लेलियै। हे दोस्त, पाइ तऽ बचले होतो? पाइ तऽ देखै छियै बचा के रखले छियै। चलो आइ दारू पीला न। साला देखे नहि छै ही बिहार में दारू बंद है, बेकार में पुलिस तुलिस पकड़ लेतो। तारी दारू तारी पीबे भांग खेबे तऽ चलो। चल दोस्त। हाँ। चल ना हे तारी पीले है। हाँ, तारी पीबी ना तऽ। हाँ, ला ला एगो खस्सी पकड़ ले। अच्छा रुक, पहले हमरा देखे देना कते पाइ बचले है से। हाँ देख ले देख ले देख ले। ला बहुते गड्डी हो रे। की भेलो? रे ई तऽ सब पाइ मौगी निकालि लेलको रे। सब पाइ निकालि लेलको? 17 गो रुपैआ रह देलकै हमरा, लगल छलै कोन दून वाला घर में। रे दोस्त, ई मौगी है ना बहुत ई है, ई रे, तोरा सब पाइ निकालि लेलको। अरे बाप रे बाप, बाप हमरा बड़ बड़ मारते रे। तऽ आब की करबी? आँय? आब की करबी? बाप रे बाप, की करबै आब? तऽ मारि खेबै आ फेर मारि खेबै, आर कथी करबै? चल ना हम कुछ हो ना और पहले तारी पी लेब, तब हमहूँ कहि देबै कि चचा हरा गेलै। ई मौगी के नाम नहीं कहे। एके एके बोतल है, एक एक बोतल लेब होते एहिमे। हाँ। मुडो नहीं बनते एहिमे। पहले मूड बना ले, तब काका ल जाब और कहि देबै कि पाय हरा गेलै कहीं। पाय हरा गेलै तऽ बाप हमरा पाती पाती फोड़ि दे। तू बाते नहीं बुझै छै। ई मौगी के नाम नहीं कहिए, नहीं तो आर मारतो तोरा। हे भगवान, गया था दुब्बे बनने, चौबे बनने के लिए, आकति के बन गया, दुब्बे बन के आ गया घर। की करबी, चल। हम सोचलिए हम ओकरा ठेक लेलिए। तोरे ठेक लेलको। लेकिन उ मोगिया तो हमरे ठेक लेलको। चल चल, की करबी, नहीं कन, चल चल।